अखन हम उपस्थित छी जयनगर लभका कमला पुला पर आ ई जयनगर के कमला पुला नहीं है। तब अहाँ सब कहबै कि दुनू बात कहलिए कि जयनगर के कमला पुला नवका है आ ई पुला नहीं, दुनू बात केना भेलै। तो चलो ई वीडियो में पूरा फरिया कऽ बताबऽ जा रहल छी। अहाँ देख सकै छी कि बगल में एकटा पुरना कमला पुला जे पर यातायात अखन सुचारू है चलि रहल है आ ई जे है से लभका पुला बनि कऽ तैयार भेलैए। आ फेन आब अहाँ सब कहबै कि जे लभका पुला तऽ कहलिए, फेनो कहलिए पुला नहीं है, ताहिके पछाड़ी कारण की, तो चलू बताबऽ जा रहल। ओना तऽ अपना मिथिलांचले के एकटा महाशय एला आ ई पुला पर जे से वीडियो बना कऽ आ ई कहै छथि केंद्र सरकार के राज्य सरकार के खूब तारीफ केलनि कि आ इहो बात कहि देलनि कि पुला पुरान भऽ गेल छलैए तऽ नया पुला बनि गेलै, एहिसँ यातायात जोड़ि देतै, लोकहा लदनिया फलान चिलान विवरण बहुत सुविधा हेतै, से सब बात कहि देलखिन। ओतबे नहि, वीडियो बढ़िआँ चलबो कयल आ कमेंट केनहार सब तारीफो कऽ देलखिन हुनकर जे हाँ अहाँ सब प्रयास केलिए तऽ ई लभका पुला बनलैए, बहुत बढ़िआँ हेतै। आब देख लियौ कि जिनका अपने जानकारी नहि कि जे ई पुला है कि की है, उनको ई बातके तारीफ मिल गेल कि अहाँ सब प्रयास केलिए तऽ ई पुला आबि गेलै आ ई पुला बनि गेलै। तऽ चलू आब बिना देरी केने फरिया कऽ हम अहाँके बताबऽ जा रहल छी कि वास्तवमे जे ई बनल है पुला, एहिमे फाटक देखियौ लोहाके लागि रहल है, काम अखन प्रगति पर है। ई वास्तव में पुला नहीं है, जल संसाधन विभाग द्वारा निर्माण कयल गेल है। एहिठाम जे से बराज बनि रहल है जे पानि के रोकल जायत आ पुरना पुला से एकर हाइट ज्यादा है, लंबाइयो ज्यादा है, सब कुछ ज्यादा है आ पानि के घेर के राखल जेतै, बांध मजबूत कयल जा रहल है। उद्देश्य कि जे एहिमे जे पानि बरसात में ज्यादा होइए, आन महीना जे पानि सूखि जाए तऽ पानि के जमा कऽ कऽ नहर में किसान के लेल 12 महीना पानि देनाइ, तकर ये उद्देश्य भऽ सकैए। एहिपर जे से 2 चक्का या 4 चक्का के चलाबऽ के अनुमति दिए, ई बात जल संसाधन विभाग के अंतर्गत के बात है कि ओकर इच्छा हुए तऽ चलाबऽ दिए या नहि चलाबऽ दिए। ओना एहि विनती छी कि बगल से NH सेहो गुजरि रहल है, लेकिन NH के लेल ई बनल है, एहिपर जे से बस ट्रक नहि चलऽ देत। एहन जानकारी हमरा शुरुएसँ या पहिलुको वीडियोमे ई बातके जानकारी हम देने रही। आब एहन बात सुनबामे अबैए कि जे ई पुला जखन के बनि कऽ तैयार हेतै कि किछे दिनके बाद एहिसँ दक्षिण दोसर पुला बनतै मजबूतीसँ, जे कि NH के लेल हेतै। ई वास्तवमे पुला नहि अइ, ई जल संसाधन विभागके बराज। हाँ एहिपर भऽ सकैए तऽ 2 चक्का 4 चक्का चलए, लेकिन बस ट्रक एहिपर नहि चलत। काम प्रगति पर अइ आ बहुत जल्दिए बनि कऽ तैयार भऽ जायत। ओना जब तक अखन जल अइ जे पानि बहैए ओतेक दूरीमे तऽ ई बनि गेल अइ। अगर बाढ़िओ आबै अगर नदीमे, ओना एहि साल तऽ बाढ़िए नहि एलै तेहन तऽ कोनो काममे डिस्टर्ब नहि हेतै, किया तऽ जे जल चलि रहल अइ ओहिठाम तक तऽ बनि गेल अइ, लेकिन अगाड़ी एकर लम्बाइ आओर ज्यादा बनाबऽ जा रहल अइ तऽ अगाड़ी अखन काम बाँकी अइ, ओहिके बाद आओर बहुत रास काम अइ से बाँकी अइ। ओना जे समय निर्धारित छलै पुलाके बनि कऽ तैयार होइके, ओ समय समाप्त भऽ गेलै, लेकिन सरकारी काममे जनिते छियै तऽ उम्मीद करी कि जे योजना अइ पूरा जल्दिए तैयार भऽ जाय। किएक तऽ एहिबेर जेना रौदी अइ तऽ नहरि हमरा सबके गाममे सेहो गेल अइ, लेकिन नहरिमे एहिबेर पानि नहि देल गेल अइ। आबि कऽ शिकायत केला पर ई कहैए कि अभी काम चलि रहल अइ तऽ पानि नहि देब, किछु दिन इंतजार कऽ लिअ, अगाड़ीसँ जे से अहाँ सबके 12 महीना भरपूर पानि देल जायत। किएक तऽ बराज एहिठाम बनि रहल अइ। आब देखऽवला बात अइ कि काम कए दिनमे पूरा होइए। ओना एहिबेर तऽ नहरिसँ कोनो फायदा नहि भेल, तऽ उम्मीद करी कि बहुत जल्दिए ई जे से बराज बनि कऽ तैयार भऽ जाय, जाहिसँ कि किसानके फायदा होइ। हाँ एक बेर आओर स्पष्ट कऽ दी कि ई पुला जे से रोडके लेल नहि अइ। हाँ एहिसँ दक्षिण जखन देख रहल छी खाली जगह तऽ कहल जा रहल, एकर हम पुष्टि नहि करै छी कि जे एहि बगलमे एगो दोसर पुला, ई पुला तैयार भेलाके बादे बननाइ चालू हैत आ ओ रोडके लेल बनत। ओना अखन जे पुरना पुला अइ यातायात ओहिपर चलि रहल अइ, ओहि तरहसँ डैमेज तऽ नहि कहक चाही, लेकिन पुरान जरूर भऽ गेल अइ। तऽ अपने सबके ई जानकारी केहन लागल कमेंट कऽ के बतायब। जय मिथिला, जय मैथिली।